काकी हां कहबो हतो कोला तोरा देखै छु चिंता में रहै छी की करबो बा गे हमरो रोक छै ना बौरिया हैं साँझ भोर माय के नहीं अगर सेवा करते तेल लागने त काट के फेंक देबे हैं आ तोहर पुतो के देखै छु हतो कोला काम हराबो छौ ई हराबो छौ गे ने पुतो गे गे ये अहाँ की बाजै छियै निके बात बजै छियै भौजी हम जेहने बोलिए तेहने नाम हा जनरेटर आ बोलियो बोली छी ओहने बाप रे अहाँ जब बजै छियै ने भौजी त जना ले कान के जाली भांगने जाइ छी अहाँ तेहन जोर से बजै छियै कान के जाली भांगने जाइए त जाउ न अपना घर में बैसब अरे कथी अहाँ फुसुर फुसुर कर छी मौगी जका आबि क हम बजरे गिरा देब से कह दै छी कहियो कथी लए ना बजै छी भौजी नहीं आयब अंगना घर नहीं आयब त कथी लए आबै छी वएह बुढ़िया के भेंट मुलाकात कराबै बुढ़िया के कथी बुढ़िया बुढ़िया केने छी नहीं तो हमरा कोन जरूरी छै अहाँ ल हम जेबै यहाँ के बहुरिया बड़ नीक या त ल जाउ ना अपने घरे देखियौ ना कमा के खियौ ना तब की भीड़ करिए काम नहीं करती त खेती कना के उठू अतस अहाँ उठू अतस अयो रुकू न उठै छी भौजी ओना कथी ले करै छी हां यो जाउ अपना घरे से कह दै छी जाउ जल्दी निके बात खाती देखी का घर फोड़ै ला अबैयो बाप रे बाप कह दै छी भैया आवा से पहिने चल जाउ हमरो रोक भौजी छै यो भौजी हमरो रोक भौजी छै अहाँ जोका नहीं छै हमरा हमरो रोक भौजी अहाँ जोका नहीं छै एहन फरोस भौजी नहीं छै त जाउ जब कह देबै अंगना में ककरो कोनो चीज नहीं दै खाली लै बखत में बुझै बात बाप रे एहन अंगना घर में नहीं बेकार जनरेटर कोन कोन गेल रे दौ चल तोरो से एकटा काम छै रे नहीं नहीं छोड़ दो भैया हमरा बिसरि गेल छलै हमरा बड़का काम छै एकटा अरे चल न 2 मिनट बैठ बैठ नहीं 1 मिनट हो जेतै त हमर काम बड़का जुलुम छै कथी त हमरा काम छै दोसर न त पहाड़ उल्टाबै छी न तखनी से त गपो करते हमरा अखनी छुट्टी नहीं छौ आओ सना म जाओ सना नहीं भैया दोसर ना भेटियो जो ये यहाँ का दिमाग ठीक या कि खराब या हमर दिमाग ठीक छै अहाँ के की भेल से बताउ न पहिने यहाँ जाइ छै ककरो कोनो चीज मांगे ले कोई दैया नहीं दै छै हमरा हमर कथी सामान छै प्रसादी पंचर कए के लाइब के राखि देलकै दसना बुढ़वा ओकर बाप के धार न छी हम कथी पंचर अहाँ साइकिल ककरा पूछ के यहाँ देलियै दसना के ये हम कहै छी अहाँ देलियै यहाँ कहै छी हम देलियै यहाँ के एहने में दिन गुजर कन्ना का जे आता कन्ना का भगवान बितेत से नहीं हम बुझै पर उ देखा देखी उ बुढ़वा कहै छै तोर कन्या रहो अंगना में हम संग ला के एलियै कन्या देखल को मां ई सब दुखाए लावत न जाइत दै छियन कते दुख साइकिल के केना के हम चौक पर लए जेबै बनेबै कखनी कखनी जेबै हम दैया फोन पर फोन करै छै छौड़ी जे भैया या एक दाय भैया या एक दाय या भैया बाँट के प्रसादी भगवान के प्रसादी बना देलकै मां बड़ पैर हाथ सब दुखाए नहीं दे हाथ हिनका अब हम कामे नहीं कर देबै नहीं नहीं छोड़ दे आब काम अखनी बड़ छै हमरा करे ल नहीं मां हिन नहीं करथिन हम अपने क लेबै छोड़ देथिन कहूं है त अखन काम करे वाला हटा हटाबा हटाबा जाइ छी आहा कते दुनू सोस पितोके मिलानी छै कते मानै छै हमर घरवाली हमरा मायके केहन के सेवा करै छै भगवान करे ककरो नजर नहि हमरा घर परिवारमे लगे हे भगवान एना सदना रहिए हमर माय जे हँसी खुशी रहै छै ने हमरा भीतरी ठंडा जाइए हमर घरोवाली बड़ तपस्या हम केने रहियै जे एहन सुन्दर घरवाली एहन घरके लक्ष्मीनिया भेल हमरा कते सेवा करै करू करू बाबू माय बापके सेवा केनासँ घाटा नहि छै संसारमे देख कते बुधियार छै गर्मियो गुमार बड़ बढ़ि गेल छै की माय गे हां हम जाइ छौ दैया लग घरे नहीं रहियो सटसिन चल है काल्हि धरि पर तू 8 दिन रह जाइ छी दैया लग गे ओठना जाइ छै त आबै के मन कहै छै कते मानै छै ने छौड़ी हमरा ये ई अहाँ के कोन भाषा या छौरी छौरी केने रहै छै हर वक्त लोक बहिन के छौरी कहल के बौआ कहियो ना दैया कहियो ना आदत भए गेल छै कनेटा से कहैत कहैत कनिएटा के रहै ने तबे से हमरा कहा जाइ छै न त सब दिना बौए के रिजान चौके में कहा जाइ छै छोड़ी ले जाइ छौ मैं हम त रो बेसी दिन न रहियो नहीं रहबै हम चलि एबो ये चलि आब हां चलि आब किछो किछो ले लिहा एतै बड़ मन लगै छै ओकर बेटा छल तै से जाय जाउ उठो पानि आनि दिअ भानस भात करबै हे वाया डोल केहन को मारि देलकै देखो कहै छै हां पुतोह के देखो तखन से केहन अखनी देखो वाया डोल जाउ जल्दी से लाबू बाबू से डोल केहन छौ जाइ छियै की करबै आब तऽ बेटा नहिए छै बेसी भनर भनर नहीं करथिन से हम कह दै छियन कहाँ भनर भनर करै छियै तू तऽ जहाँ कहै छ से एक चाट मारियो देलह ठेल के उठाइयो देलह हैया जाइ छियै पानि आनै लए हम कथी लए भनर भनर करबै जेथिन कि नहीं जल्दी जाउथ ना बाप रे रे बाप कंठे पर सिपाही छै गो बाबू गो। तखनी से रूप देखी अखुनका रूप देखी तऽ जेना लगै छै हमरा गिर लेतै आब। हैं केहन रे तखनी से अखनी केहन रूप केना छै गो बाप, केना कऽ रह सकबै गो। छोड़ा गेलै हमरा एकदम से दिया लगलै उठना रे। गै मिया एक उखड़ा पहिले गेल। की करै छथिन मनुष्य छै की की छै टाक से बतियाइ छथिन। हां अते देर से हम बैसल छी ओइ असोरा पर, आब एतै तब एतै। जल्दी से पानि लऽ कऽ आबैत से कहि दै छियै। आबितियै तऽ छियै बाप। फेर जरना लाबऽ के छै। गौ माय सब जेना लगै छै हमरा ई हमही छियै एकर पुतोह, इएह छियै हमर साउस। केहन के देखी हमरा करि रहल छै, उतरा चार लगबै छै एकदम से कते उछन्नर दए रहल छै अंगनामे हमरा। हैं अते उछन्नर कोइ ककरो दैत हेतै साउस पुतोहमे होइत हेतै एना? देखी ना केना टोआइत आ बौआइत अबै छै। देह में शक नहीं या रग नहीं या, खाय में तऽ थारी थारी खाय छी आ ई की एक घंटा से पानि लऽ कऽ अबै छै। एक उखड़ा से ओतऽ बैठल छी फेर आबि कऽ। बाप रे बाप गो लगै छै केहन जना कते घिरनल। जरना गोइठा लऽ कऽ आबऽ गो जल्दी से, भानस भात करबै। ओना कथी लए बजै छै कनिया एते मन घोर कए कऽ जाइ छियै लाबै लए। हाँ जाउ, हिनका तऽ देह में रगे नहीं छै। एते देर पठेलियै भानस भात के लेट नहीं होइ छै तेनाहिते बुझाइया। कथी भेल? एते देर से लोक जारन लऽ के एलकै या हां से कहथिन तऽ। बाबू गो 5 मिनट न भेलै हमरा गे इएह जेला ओते दूर गठुला 5 मिनट भेल हेतै हमरा। ओते दूर गठुला बांधने छै किया हिन से कहथिन न। जतै जगह जमीन रहतै ओतै न हम काम करबै, बनेबै घर दुआर घर गठुला। नहीं घरे लग बनेथिन। चलथिन जल्दी से जारन लऽ कऽ से कहि दै छियै। अरे बाप गौ जना लगै छै नगिनिया छै डसि लेतै हमरा। बाबू गौ काली के रूप ई धए लेने छै, केना कऽ रह सकबै हम? आइ 3 दिन छोड़ा कऽ भए गेलै, 3 दिन से जे हमरा दशा करै छै ने से हमही जानै छी केना गै पुतोहु लग हम रहबै गौ बाबू सब। एकरा जे ई गेलै चलि एलखिन। बाप रे कनिया कथी लए एना बजै छै तू? कथी लए बजै छी से हिन नहि जानै छथिन। पानि लाबऽ गेलै तऽ 1 घंटा लगेलकै, जारनि लाबै लए गेलै 2 घंटा लगेलकै आ खाना बनबै मे हिनका कते घंटा लगतै से कहू तऽ हिन। मशीन छै हमे, एक तऽ बूढ़ सूढ़ छै, सकै नहि छै, जइयो न सकै छै तैयो हम करि करि। हाँ हाँ बुझै छियै हिन घौना नहि पसारतै ओते जल्दी से भानस भात करतै, हमरा भूख लागि गेल यऽ। अखन तऽ तू पुतोहु छला छमकि छमकि कऽ करितौ से हमरा बूढ़ मे एहन अवस्था। हिन मरि जेबै तऽ हम करबे करबै आ जिन्दो छै तऽ हम करियै। अहाँ कहू तऽ एकोरती मन मे विचार करै छै। मन मे विचार आ फिचार वाला बात नहि बाजू हिन से हम कहि दै छथिन। एहन बूढ़ मे एहन करम करबै छियै, एकोरती ममत नहि तोरा लग। नहि हमरा नहि लगैया, भानस करू जल्दी से। नहीं करम पुतोहु करती हम बैठ कऽ खेतियै से हमर पुतोहु हमरा से एहन करम करबै जे भगवान तोही गवाही रे। बजारम खसा देबै एहन घर दुआरमे, एहन बेटा पुतोहु लग हम नहि रहबै, जाइ छियै ओनहि हेल डूबि कऽ मरि जेबै गो। की करबै घर दुआरमे रहि कऽ नहि रहबै, जाइ छियै ओनहि हेल डूबि कऽ मरि जेबै। काम करबैत करबैत हमरा देह तोड़ि देलका 2टा बात कहनी कहैत कहैत ककरो आशा नहि छै हमरा, जाइ छियै हम लग। बुढ़िया कानैत घुनघुनाइत जाइ छै। घर का हालत तऽ हम बुझिते छियै। घर ए ई साउस पुतोहमे अगर अङ्गनाके धन्धे खराब भए गेल छै, छोड़ा रहल तऽ कोनो बात नहि, आ नहि रहै छै तऽ बाप रे पुतोहु जे केलकैया गाम जाइ छै बेरसँ भागल जाइ छै। छोड़ी काय काय करते रहे दैया हमर छोटका राम खेलन रौ। हाँ गो हो हो स्टेरिंग अलगे से नहि हला देलक, साइकिलमे ब्रेक रहै छै। देखै छी ने लोकके दैत दैत साइकिलके दशा बिगाड़ि देने छै। कोनो से दसना आबै छै पेंसिल उठा कऽ दै छै बेटा पुतोहुके आ पटना साइकिल लए लेलक चलि गेल। अथी तोरा अङ्गनामे लड़ाइ झगड़ा भेलै ना? हे बुढ़िया मरि तऽ कानैत चलि जाइत रहो आ गुनगुनाइत आँखिसँ झभैक झभै लोर जाइए कानैए जाइए। तऽ हमरा अङ्गनामे लोक कहाँ छै, 2 प्राणी हम छियै एकटा माय छै। हाँ तऽ वहीमे खटपट भेलौ यऽ। तू रही अङ्गनामे अखनी? हम तऽ दाइ लसाबै छियै छोटका बौआ लस। ए तोँ दाइ लसाबै छी? हाँ गो। आ तोहर माय नाना गाम चलि लै छौ, कनिते खींचते बुढ़िया चल जाइत रहो। नहि होइ छै हमरा आब दुनू गोड़ामे साउस पुतोहु नहि होइ छै कहियो ने कहा कही। बड़े हमर काम रे कहि दे ने आब एना माथा गेल जाइ छै गेले गेले तो कते दूर न कते दूर। हे देखियौ ओतऽ चलि लै छै ने ओतऽ अँड़ भए जेतौ आब। हाँ देखी देखी हे उ गो। हाँ साड़ी तऽ हमरे माय जकाँ पिन्हने छै। र हम देखै छियै गो। देखी जाके आब लग जेबै मुँह कान देखबै तब ने छियै की नहि छियै। नहीं होना चाहिए झगड़ा लड़ाई। हमरा घरो बाली बड़ी खानदानी पकड़ायल छै। रहबै हम मरि जेबै हम आयल डूबि कऽ कूदि कऽ गौ गौ बाबू गौ नहीं रहबै हम गौ डूबि कऽ मरि जेबै एहिमे गौ गौ बाबू गौ नहीं मरबो गौ बेटा नहीं छै घरमे हमर बेटा एतै तऽ हमरा खातिर केना करतै नहि तैयो हम नहीं रहबै आत्मा एक कहै छै डूबि कऽ मरि जाओ एक आत्मा कहै छै नहि बेटाके देख ले बेटाके दे फिर से पोसना छै गौ बाबू नहीं हम नहीं रहबै डूबि कऽ मरि जेबै बेटा आबो नहीं आब हटा अगे मना कता कूद खाइ छी गे मैं आगे की भेलो गे कथी ले एना करै छी तू गे अगे खूनी लगे भी लोग की कहते दुनिया संसार में गे अगे राम खेलन के मैं डूब के मर गेल की भेलो मैं की भेलो गे कतऽ रहिया ते दिन आते चल यो दैया ला जाइ छै से नहीं सुनली हां तैया से आइ एलियै 8 दिन बसा जाइ छी तऽ आबऽ दै छै उ नहि कहलियो एक जे भैया कतऽ जेबै एहिठिना रह 2-4 दिना रहै छी तऽ नीक रहै छै तोरा की भेलो नहीं जेबो नहीं रहबो केकरा से भेलो झगड़ा लड़ाई के तोहर बंसी हमरा रह दे अंगना में कोन कोन करम नहीं गेलकै कोन कोन दशा न करै छै हम कहिया से करै छौ गे हां तू गेली तही दिन से ते इतने दिन में तोरा चलि एली मरेला लोग के जहिये से आबै छै तहिये से दुख तकलीफ देलक कथी कहलकौ से केहन ओहि दिना जाँते छलो तोरा के कहै छै भनसा करै लए जरना काटी पानि और आनै लए हरेक काम हमरे कहै छै करै लए एकटा काम होइ छै एकोटा नहि अंगना के किछो नहि उठबै छै दोसर पर चढ़ि जाइ छै पानि लए कहलकै तऽ पानि लए गेबो ने केलियै दुआरि पर चलि एलै पानि लगैया जरना लए गेबो ने केलियै जरना जल्दी कोल्हाल ने या ठोठिया ठोठिया के हमरा सब काम करबै छौ केना के रहबो हम घर अंगना में अते दुख काटि कऽ हम नहि रह सकबो जहिना हमरा अखनी खून पसीना अखनी एकट्ठर केलियै ने तोरा जते समस्या छै सब काम चल अखनी अंगना में नतीजा लए लै छै एक एक हिसाब तोरा के कहलकौ हमरा के कहतै हम आबै छलियै रामचंद्रा के भेटल रहै वएह कहलकै चल तऽ तू अंगना चल तऽ 2 दिना 4 दिना चलि जाइ छियै तऽ एक एक हरमाद अंगना में चल ना गाड़ी चल ना तू तू चल ना तू टेंशन नहीं ले चल भेटलो रे हाँ गो कतऽ गेल रे नानी तानी कुछो भए गेलो नहीं गो तऽ घर में हमरे जानी जाइ छै ने घरवाली बाप रे जे सोचै छलियै नहि छै हमे तऽ गेलियै तऽ महाभारत उठे गेली कहाँ से जे लक्ष्मीनिया घरवाली छै हमर गौ हमरा सामने में बड्ड सेवा करै छलियै हम खाली अंगना से निकलै छलियै हमर मायके तऽ कोनो दशा नहि रहै बारे सुन कहै छी केना ई बात बुझै लए हमरो के टोलबैया नहि बुझै छी से बात नहि हमरा सामने में कहियो नहि विश्वकर्मा लेकिन तोरे के मुँह देख कहै छै ने तू बहुत जे बड़ाई करै छी वही द्वारा तोरा मुँह पर लोग नहीं कुछ कहना चाहिए ने गो कहना चाहिए हम की कुछो कहतो करी या आइ ने काल्हि काल्हि ने परसू आइ तऽ बुझि गेलही अखनी नहीं आबितियै तऽ हमर माय तऽ मरि जेतियै तोरा जे कहै छौ से कर कथी करबै तब ओहि ढंग ओ अथी हेतौ न तऽ तोहर घरवाली के मुँह तते छूटल छौ जे अगलो बगलो लोग के एके झपट में बंद कए दै तऽ पंचायतियो तंचायतियो करै लए जहिया से हमरा ई घरवाली भेलो कोई आबै छै दूरो डरे से नहि आबै छै ओकरा मुँहक कारण न तऽ पंचायती भए जाइ छै तबो ई गारि पढ़ैत रहै छै पंचे के गारि पढ़ैत रहै तोरा कहलियो ठीक कहली गो ठीक कहली ले गोर लगै छी ओ भाँज कए देबै ने चालू कए दै छी आ तू देख ले ले जो चालू भए गेलै आइए हेगो हेगो कहलियो की तू जे रहिती ने आइए दूध का दूध आ पानि का पानि बेरा हम नहीं देबो ओकरा मुँह जवाब हम रहबै ने गो जखनी खेल पर चढ़तियै ने जखनी खेल चढ़तियै तखनी तू रहती जखनी कहती झूठे फूसे तखनी तो तहूँ तऽ चली ना हाँ से सुनबो हम सुन यहाँ खाली जे सुपत सुनबो से बजबो हाँ तू चल से बरू चल बैठिए जा ना मैं आ गई बुझली और बुआ तू वही पर हमरा यार दुख छै की करबै हमरा तऽ आबऽ पड़लै घुरि कऽ की करबै रहले ने जाइत रहै छै हमरा की करबै हम महारानी चलि एलखिन की घुनघुनाइ छै एक राति कहली भानस करै ला तऽ नहि केलकै आ कतऽ ने कतऽ चलि गेल छलै 2-3 घंटा से कतऽ जेबै मरै हरै लए चलि गेलियै डूबि हेल कऽ मरि जैतियै की करबै जेबै कतऽ तोरा ओते मारि गारि खा कऽ तोरा घर अंगनामे हम रहबो ओते दुख काटि कऽ कतऽ मरै ला गेल छलखिन ग कोसी बैरेज में कहाँ मरि गेलखिन ग तऽ जिंदे चलि एलै जे जे कि शरम रहितै तऽ मरि जेतै मरै ला गेल छलकै एतऽ घुरि कऽ नहि एतै कथी लए मरबै हम तऽ हानि से मरि जेती एक चुरुआ पानि में नहि जे कतौ जहर माहुर भेटलै एतऽ की की देख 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 कहलियो जब पहले हेगो हम नहीं कहियो ई रूप देखना रहियो बाबू बाबू गो देह में तो खोत देना छौ। एही द्वारा तोहरा आड़ा बासा में हम नहीं आबै छी। रह रह गो हमरा लाठी लाबऽ दे, लाठी लाबऽ दे। जंगाबिए नहीं मारिए नहीं। सूरे पर सूर निक रहतो बेसूर भए तो नी पुत्रे छै हमरा बेटा छै ना बेटा खातिर हम दिया गई दैया ओते दिन से बेटिया नहीं बेटिया नहीं याई कम बेटा छै कहिया बेटा नहीं छै ए कहिया नहीं छै हमरा बेटा कहियो ना कहियो नहीं कहियो नहीं तू अनेरे हाथ कथि ल लगै छी हाथ हाथ रे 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 रह ना हटा लो तुम गौ बराबर उठा देबै गौ बराबर। एकेटा माय के बेटा छै, एकेटा बेटा छै, दूटा गलती भऽ गेली हमने अतियान गलती। पकड़ ना हमरा, पकड़ ना तू कपाड़ मार ही नहीं रे मार ना सन गलती मान ना दे हटा ना। My माफ कर दिया हमने बुझित रही से हम एहन गलती कर रहल छी। की करबै आब बेटे पुतोहु छै माफ करऽ पड़तै ना। माफ नहीं करबी तू, तू माफ नहीं करबी के देबो माफ होइ छै तीनिये सटका मारना छै। नहीं गो बाबू छोड़ दे एकरा त अपांग बना के नांगल बना के लूल्हा बना के ने एकरा घर में राख देलियै ना। ये हट ना तू, हट ना हट तू हट। चल निकल नहीं रह देबै, नहीं रह देबै, निकल जल्दी। म्या ए अथी नहीं जते पर अता जा ना नहीं म्या गए बोह एकटा नहीं 10टा बोह क्या लेबै हेतै म्या भेटतै संसार में म्या। हां ओना नहीं बुद्धि नहीं रहे नहीं छले बुद्धि नहीं रहे बुद्धि कत दिमाग कत गेलो मुंह माने खोच काट देलियो ना त कहना रही है गलती मान लेलकै ना आब छोड़ दे। हां कहना त आब अपन मिलानी क्या करत क्षमा करऽ पड़ै छै। एकरा त मन गई हमरा नजर से गिर गेली कते मानै छलियो कते तोर से तोरा हम कहै छलियै घर वाली में जिता गेलै गई कालिनिया गई नगिनिया नगिनिया दोनों सोच मिलानी नहीं करते आइ दिन से करते न करते नहीं छै खून सवार भए गेल छै हे त मरद के बात से चोट लगै छै। ले चल हम क्या करिए हमरा त हटा न तो हमरा दिया दे हमरा भय तार नहीं भेल छै हमरा भय तार नहीं भेल छै। नमस्कार नमस्कार। जे हम सब करै छी आ केलिए ओ अहाँ सब नहीं करबै। My के my मानऽ पड़तै, साउस के साउस मानऽ पड़तै, बहुरिया बहुरिया जोका रहतै, सब गोटे के गोड़ लगै छै। हाँ आ जेना हम साउस के दुख देली तेना अहाँ सब नहीं देबै। अगर साउस मान लेतै से हमर बेटी छै, अगर पुतोहु मान लेतै से हमर my छै त कहियो ने झगड़ा हेतै साउस पुतोहु। आ जट ना कहै छै कतौ ने कुछो झगड़ा लड़ाई होइ छै, कहै छै समद में सैर उपजै छै। घर परिवार में समद बनल रहत त सैर अपने ऊपर से बढ़ि सक। एक आदमी कमती में एगो लाइक कए देबै, चैनल के सब्सक्राइब सेहो कए देबै, त अपने सब वीडियो के शेयर कए देबै आ जाइत जाइत में आ एक आदमी एकटा कमेंटो सेहो करि देबै।